कथी भेला हो थलेसर बंद कए देला दुइए टा बोझ रहि गेलै ताहि खातिर। ए कथी हम कंप्यूटर छियै? तऽ बंद कथी लए केला तोहर? कहियो चलेना छली की ने? चलेना नहि रहियै तऽ ओहिना एते धान धान करलियै। नहि रहो लुरि तऽ एकटा लेबर रखती नहि हेतिया मिस्त्री। आधा तऽ धान हमर पुआरे मे अथी छिट देलक, खराब आधा भए गेलै। नाव मे छिट आधे देलक। गेल छै पुआर मे तऽ मना मन धान फेकलकै, तर मे हाथ दए कऽ देखी ने पहिने। गे गे हे देखी एना मना मन धान फेकना छै पुआर मे। सब खेला तऽ तोरे बेटा के छौ, आने लऽ आ, कमाने तऽ कथी यार। आनलक? राखिया धान के उठा देलकै। कथी राखिया करि देलियै? की ने केली तू रे? हे, थ्रेसर चलबै लए गेलै। एना नहि बटकी तोही टा नहि छी। हम नीके बात तऽ कहै छौ। कथी आधा नीक? धान पुआरे मे धऽ देलक, आधा ओना छिट देलक, ओना छिट देलक। के देखी बात कोन है? दशा हमरा धान के केलकै। कहुना तऽ ओहिमे एखन 5 मन धान फेक देलकै हमरा पुआर मे, 100 टा तोरा सौ जे। हम कथी मशीन कथी छियै? भेल थलेसर मशीन मे? छियै। चालू कर ने जल्दी रे, ई रहि गेलै बोझ एतनी। करै तऽ छियै। करै छियै, करै छियै, एना खोलै छै ओना समय काटै छी रे। तब कहै छै छोटका थलेसर नहि आनै, बिगड़ले रहै छै हरदम। ओहि कपर जरुआ के कहने रहियै ट्रैक्टर वाला लाभ यऽ, ई लाभ लकै तऽ मुँह केहन लगै। ए ओना नहि बाज की ई नहि छै थ्रेसर। पहिने दम कए दियौ तब बजब अहाँ। कुछो खान एकरा भेटै छै। गे ओहिमे मुड़ी ढुका कऽ देखी ने, मुड़ी ढुका ए, कऽ। मुड़ी ढुका कऽ कथी देखबै? ई देखबै। बिगड़ि गेलै ठीक करै छियै तऽ तोरा कथी? मशीन नहि बिगड़ल छै रे, तू बिगड़ल छी। गे खोल ना रे। लोग एते बुझै छै से तऽ बिगड़ि जाइ छै, आ ई तऽ मशीन छियै। मशीन छियै। तोही टा नहि तऽ छी सब तऽ एहि धान के गाममे? जे राइ छिटी कए देलकै कते से धान हमर रहै छी आ भेलै गौ गौ तोहर कपर जरुआ कोन कते के थ्रेसर धान वाला हेतौ? लाबै छै? हमर जे 3 लाख के थ्रेसर छै से हमर जे बिगड़ि एक गेलै। सौ मन के धान के ढेरी जे रहै छी आ भेलै। नहि छै करल तऽ कथी लाबै छै करल तऽ? पहिने नहि कहि छै देलकै। करल, एते गोरा के जे करलियै से तऽ नहि भेलै। तऽ हमर धान के दिल फोड़ि देलक जल्दी। अरे गपे मे रहबी कि खोलबी? देखी मशीन छै मैया, हम देखै छियै ठीक करै छियै, ठीक भए तू जेतै तऽ तऽ एक दान घंटा करतै। सब देखै छियै, एहिमे हुलकी मारै छी, ओहिमे आ मेघ हुलकी नहि तऽ मारै लगल छी। छै, पानि जे मेघ चलि जेतै। लगल छै, हमर ढेरी राति छिया भए जेतै ये। मेघ लागल छै तऽ ओ ओकर ठीका के लिअ सकतौ? हम लेबो ठीका? अरे के गेल रहो? हमर बेटा गेल रहो लाबै ला। हँ तऽ की भए गेलै? बेटा गेल रहै, बेटी गेल रहै, ई कोन कर मुँह देख लेलियै ये जे जानि ने जानि आ की देहमे करबी लसका माय, तऽ देलक। करबै पड़तौ कहुना। अरे एकरा घुरबी नहि एना कर, लूरि ओना नहि नहि छौ। घुरै छै। तऽ? गे साँप बिलाइ जे काशी जेतै तऽ फाँसी के लटकेतै? तोरे तो- तना बुढ़िया तोरे सन मिस्त्री थ्रेसर वाला फांसी लटकै छै आ लोक के लटका। ए मिस्त्री लए फोन करना छै, आबै छै। अरे खातिर हम पैसा मेघ छै। लगल छै, हमर भीज जेतै तब रे। चलि एलै के कनिए कला और बर्दाश्त कर। अरे आबो देखी ना रे, ओना रे खोल ना, कोना की भेल छौ? फोड़ा देबी तब करतौ, ई मिस्त्री नहि छै। अरे तेल वाला छौ कि तेल सठि गेलौ, ओहिमे बैठ गेलौ। ए ई मिस्त्री राखना छलै बुझल, ई बेलूरा छै। आब एकरा दुइए नहि टा होइ बोझ छै। रहि गेलै, कहतै की आ करतै? ई बाला से समय काटै छै जे कहुना का थ्रेसर लऽ कऽ भागि जा। थलेसर लए कऽ चलि जेतौ, धानो ओते दान केना छै, एकोटा नहि देबै बहिन। एकोटा हम 1 किलो धान एकरा हम देबे न करबै। मैया पुआर मे कते धान जे फेकना छै। मन छै तेहने कनि कए देबै। आवाज है ओहि कपर जरुआ के कोन थ्रेसर वाला ई मुँह मैया। चका के ले आनलो। हन सुन ने, कहै छियौ। कथी भेलो? हे आइ छोड़ि दियौ आ मिस्त्री के लाबि कऽ ठीक भैया कराबै की छी कहै छौ काल्हि। सुनही। जे आब हमर ई दुइटा बोहि रहल छै, दम नहि करबी तऽ बैठ तऽ थ्रेसर तोरा नहि जा देबू आ एको कान मे धान नहि देबू। कहै छौ आइ की छोड़ि बुझा दही, पड़ै काल्हि छौ? कए देबौ। ई कोनो बात भेलै मैया, ले कहता। तू थ्रेसर लए कऽ गबै छी, हम चलि जेबै चलि दै छिन लए कऽ। कनि हमरा बेटा के आबऽ दे। तू तोरा तऽ हेगे अपने मुँह सुर कान देखना। बना देतौ। ए तेहन हमर दुइए टा बेटा बोझ खचर छै, नीके कहै छौ कए देल, हमरो रख धान तान दुएटा बोझ छै तऽ हम की करबै? एना करो। अरे खोलबे तऽ खोल, नहि तऽ हमरा बेटा के टाइम चलि गेलै, तोरा मुँह कान बना देतौ ये हमर छाती मुँह खोलबी तऽ ओतऽ ठीक करबी के तऽ झगड़ा कर छै तै से भए जेतै। बिगड़ि गेलै तऽ ओकरा कही मिस्त्री एतै तब ने ये। ठीक हेतै। मिस्त्री के भैया बोला देखी। ने तऽ आइए तोरा हम कथी भेल? छोड़ो चलि एलै। थ्रेसर बंद भए गेल, भए गेल। अरे दुइटा बोझ रहि गेलै, कपर जरुआ कोन थ्रेसर लए ली, कना जो ट्रैक्टर वाला लिअ, तुरन्ते भए जेतै। कल के बोझो हरमे वाला जखन देबा हम अपने जा ओने के पुआरो धकलाबा। धान एक और दिन नहि ने जाइ छै पुआर में। मने मन धान फेंक देलका, नहि जाइ छै एको ठोप ने। आ तू कतऽ गेल रही? तू कतऽ गेल रही? 2 बीघा के धान जे दाउन भेलै से रुसी जाइ छै। हमरा डॉक्टर कहलकै कि जे घोंटा घोंटी दी है या रास्ता देना जइहा तब सेटा गदरी मदरी तर माथा जेता। अब बेटा कोन भला आदमी यऽ, उ कथी छै हाथ में? अरे ई की कहलको, घोटा घोटी दी है? हाँ। दुआर पर ठड़ेसर लगा दी है आ मन मन धान का फेंक दी है। बाबू, बाबू। से कहलका, से कहना रहा। 2 बीघा जे केलिया गदरी जे गेलै ओते से साला भीतर सड़ नहि दिया सकल। हिला हिला जे पिए छी तऽ कनि गदरी तर माथा जाइ छै। छै अपना मती में छै। गदरी से कहै छै मन खराब छै, उ जे पिए छै तऽ मन खराब नहि एहिमे तोरा मन नहि खराब होइ छौ? तो अहीं छी डॉक्टर, बुझै छी ओते बात। जौन ने देखबै तऽ पुआर बोलू ने तब। इएह के ए, थोड़े, थोड़े बला। चल तब हमर छठी में चल, थोड़े सर चल पहिने, चल तऽ देखी कोन दशा छै। दे तऽ झूलै केना कथी भेला? हो, बिगड़ि गेलै थ्रेसर भाईजी। ए थुथना झाड़ि देबा, बिगड़ि गेला। कहला जे 1.25 किलो करबैत रहियै तऽ 1.25 अपन किलो गलती लेबै। छेबे ने केला, ओकरा मारल जाइ छै? ए, एकरा समझाबियो, दारू पी कऽ फुल फ्लैट अपने भए दारू गेल। पी कऽ छै फलैट, सबटा सिखेला माय के छी। तऽ ई दान कतऽ के करता तोहर अथी करता? आना सुन तऽ, तोहाँ जे जाइ छ दारू दोकानमे तऽ सब दिन तोरा दारू भेटिए जाइ छ? तऽ ई मारे ने एतबी करे ने चौधनी धान में जरे दे ने। एना सुन, बिगड़ि गेलै, तोरा केना भेटलो? करबै? केना तऽ इएह भेटल रहौ। सौंसे गाम ठड़ेसर रहै ने, लोग आनि कऽ केलकै ने, एकरा के कहलको लाबै लए? मैं आगे ई कहलकै कि तू नहियो रहबा तैयो हम कए लेबै, ताहि दुआरे एकरा आनि कऽ देलियो। इएह लटपटा भेटल रहौ एकरा। मिस्त्री रहै छै, एकरा पुतोह तऽ ठेरेसर चला देह में दम छेबे ने करै, गाँड में एको रत्ती। एवरी द मैया भर धान घर दै छै, लेबे मशीन केलियै चलबै। की ता रसा रसा के पेटे से सीख के चलि आबै छै तऽ जे छै रसा- ने- धान पुआरो में धान गेल छै। मने मन फेकना छै। थुथना झाड़ि देबै, मना मन जेतै तऽ। पुआर मे नहि धान जाइ छै तऽ कतऽ जाइ छै? गाछी मे जाइ छै करल धान। गोटा गोटी पुआर में जेतै धान। हँ तऽ गोटे गोटी गेलै की? एकरा देखना रहियै हम एगोरा के दुआरि पर धान जाय, हम केहन गेलियै कपर जरुआ ओकरे लग हम धान देखा। चल ए, एक कनिया ले। देखाउ तऽ एक जौन ने कोनो देखब, हमरा कथी कहै छै देखै लए? देखी तऽ ई की छै ई? हैया देखू। हाँ। देखू। देखी तऽ ई ई की कथी? छै? ए, ई की हैया छै? देखी तऽ। मने मन धान। ई मना मन धान छै, ई सबटा खखड़ी उड़ि कऽ गेल छै। देखी तऽ धान क्या परसेंट छै। रे देखी तऽ। तू ई घर राखबी कि उजारबी से कह पहिने हमरा। तोरा का माय बेटा मिल कऽ लो बोलो से हमर थ्रेसर बिगड़ि गेलै तऽ हमरा धमकी देबै बेटी? नीके कहै छै, दुएटा बोझ छै, कए दे तब तऽ जान बचि। अथी ओहि फीता जे नाचै छै, रेंदा लगे ने छै रेंदा। सब चीज लगायल छै, ओ मशीन छै। आदमी जे छै एते बुझै छै तऽ बिगड़ि जाइ छै, ओ तोरा मशीन से बिगड़ि जाइ। बेसी बुझाइ छै। मिस्त्री रखने रहे आ ई मिस्त्री के हटा देलकै, गबलकै हमरा मिस्त्री के 6 मन धान हेतै बचि जेतै, ताहि दुआरे ई क्षति मैया भेलै। मिस्त्री के सारि के जे छै छक्का और देने धान के आयल सब के रहै, उड़ेलो छै, सब के छुट्टी छिटल छै। समझ नहि होइ छौ के तऽ। समझ अहाँ कैल रहियै कतऽ से कहू तऽ? घर खर लेबे। हम तऽ तू ओते रुचि गेल रहे तकरा गेलियै हिला डोला ई के तऽ खाली भीतर घुरि ओते फिर के छै, भीतर सेंटर में तोरा चल नकाइ में ढुकल रहौ, जाय ला। नकाइ में ढुकल रहौ। घुरि फिर के छै, हमरा पर धान काटलियै। बोतल पिए के नहि रुसी कहियो। पुआर ले छलियै, हमरा आरके नाक में रुसी ढुकलो तोरा। अलग बलग में नहि उड़ि पड़ैत रहे गे। कपर जरूर। बेटा के देखै छी देह जखन तक हिलते छै से देखै छी। मैया। ए अपना अपना मत में ई नहि छै अखनी। मैया, हमे सुन ना। हमरो से तऽ एकरे मार ने। हैया। थ्रेसर बंद कऽ देलको। ए। ओकरा केना के मारबै? दारू पी के अहाँ या मारबो ओकरा, एको रति लाज नहि यऽ अहाँके? तू जे कहलो नहि से सैटा बोझ क्या के तोहर झोर कनि कते उभियो जानै देबऽ। चुप, छोड़ कते जानै। कटा दियौ से कहि दै छियै। कोन थ्रेसर दारू के वाला भाठी में उड़ि जाके जाइ छै? बैठल रहे, ओना ठेरेसर द्वार पर राखि देलकै, चलि गेल। आ ई एकरा जान जे सब राति के सुतल में अच्छा। ढो ढो करैत रहै छै तऽ फटकारैत रहै छै, कहै छै कि जे रूसी तोरा कंठ लऽ लसकि गेल छै, ओकरे गेलियै भीतर में कऽ लै। रूसी एको रति लाज शरम होइया बेटा के बजै लए? ए, से कहू तऽ। लाज शरम दारू पिया के कतौ लाज होइ छै? ई अपना मती में छै तब एना बजै छै। अपना मती में रहतै एना नहि बजतै ई। मती में नहि छै, कोनो क्षति भेलै हमरा बुता? देखी कते सब क्षति क्षति भेल छै। आना जब ए, तू नहि रही आना मती में सुनना तब ना। भेलै हमर धान एते क्षति ना। मैया, एहि एहि सबके कारण हमर छी। नहि हमर थ्रेसर आइ बिगड़ैत ये, नहि तोरा घरमे एते झगड़ा फसाद हेतै। बड़का फसा तू लगेली। ताहि दुआरे मैया, सब गोरसँ हम जे छै माफी मांगै छियौ। तोरो के झगड़ा नहीं कर। माफी के मांगबी? ए, बन अरे नहीं दान देबो। कर ना, दूटा बोझ रहि गेल छै, माफी ताफी हम नहि बुझै छी। आकरा मम्मी, छोड़ि कनि दियौ, किया समझा तऽ दे माफिए ना। मांगै छै तऽ की देखियौ करतै? ना। ना, बन नहीं देबो। ए पानि तोरा पर तऽ से नहि चलै छै, खोल तेले मशीन पर खोल, चलै छै। मशीन हाँ, खोल ना। पहिने ओ दूटा ए, बोझ दान पार्टी करबै संग तऽ लड़ै छी तू हम हम ओकर। नहि बुझै छियै मैया, हमरा नहि होइ छै कुछो। अरे बहुरिया जे मारै छौ एते ला लोग में लाज शरम होइ छौ ने कोरती? हाँ, क्या कही? छौ ने शरम? चुपचाप रहो, वहाँ से कह दै छी, चल जाओ एहिठमा सँ। बहुरिया तोरा बेजा बात नहि कहै छौ। मारलकै कहाँ? पढ़ै लए कनरिया तऽ कतऽ छली? अगर छोड़ दे पढ़ै मैया, लए नहीं मारी। कनरिया। हे, तमे सब मोगी मारै छौ, मारै कहै छौ। तू ही तो मार खिबै छ हमरा। दान भेल दीदी आब हम अहाँ दिया। बेटा करू, हम तो जाइ आज छी। रहतिया कनि संग दत है, एहिठिना तऽ हमर मशीन बिगड़ेतिया एक रति हमर मिस कहल जे छै भैया संगे संग रहबो, चल हमर दान कर दिया आ दुआर के लग के अपना भागि गेलै। बेसी बुझै मैं छै। की करबी, छोड़ दे ना, ई आदमी झलिया। दूटा बोझ रहि गेल छै, छोड़ देबै केना कऽ? ओ कोन थ्रेसर वाला एतै आब करै लए कोइ? मिला तब तो टांग लऽ मिला कऽ मिल। टांग लऽ कऽ। हाँ ने, सुन न, एकटा बोझ हम मीड़ लेबै, एकटा तोहूँ मीड़ लेबही तऽ भए जेतै ने। हमरा खांक गड़ि जाइ छै। हमरा तऽ काँटी गड़ल छै, देखै छी ने जूता पिन्हने आना छी। सुन, जाबत एक काला फजगज केली ता दू दूटा बोझ मीड़ लेने रहती, मीड़ सबटा। तऽ मिल। आ पुआर तर में जे धान फेकली हाँ। से सबटा हमरा बेरा तब छुट्टी हेतौ तब आ थ्रेसर पुआर जते छौ तकरा ओल। ओ हाँ। तेरी में ई कतक आ कोन भूसी देशके जते कानून हेतौ छै? तकरा दोहरन उड़ा। ए, उड़ा। कोन थ्रेसर वाला भूसियो उगि देतो, पुआरो बनि देतो। ओहि देबही तऽ ने। बनि ओहिना लेब हँ मुँह बोलै के तऽ अथी धान नहि लै छियै। मै गे। हाँ। ए, एकरा नहि देबै। नहि। चुप तऽ नहि बुझबी। नहि देबै। बनि नहि बनि तऽ देबै। की भए गेतै? बनि ककरो हाँ? नहि मारै छै, नीक काम करतै नीक बनि देबै। हमर 1 टका राखबी ने तोहर 1000 चलि आने जेतौ। हे जा, गेलै तऽ गेलै। ए चुप ना, एकरा सब मिड़ेबै अखनी। ठीके छै, तू ही कर हम जो छै तऽ भाग तोरा आरके। चल एकरा मिड़। आ ने सुन न, हमर मिस्त्री आबै छै तऽ बल्कि हम थ्रेसर नहि आ ई लगबो। तऽ घूरै छै। ओ ठीक करि कऽ चाह तोहर देखी, ई थ्रेसर चले लए करै छै लेकिन ई चलबै नहि छै। हमरा- कथी छै? चलै लए करै छै तऽ एकरा चलबा। हमरा चला ले न होइ छै, मिस्त्री भागि मन तऽ गेलै। जे थुथना झाड़ि दी तोरा। छोड़ दे, मारही नहि, गरीब आदमी छै। बोलो तऽ लोग कोइ ने नीक कहतो, कहतै कि थ्रेसर वाला के लाबि कऽ आ बेइज्जत करै छै दुआरि पर। केना छै केना? मैया, मिस्त्री से अथी करा देबो हमरा लिए एखन। तऽ थ्रेसर नहि जा देबो। नहि ला देबो, ले हम जाइ तोहर छी। मिस्त्री ने। एतौ ओकरा दान करे तब आया दूटा खैनी। बनि नहि दिहै। कनिये चल देलियै। हमा मिस्त्री कनिया के छै लबै। चोंगना। ले। चलू ये। मैया। जल्दी मिस्त्री के लए के अइहे। धिया पुता के भीड़ नहि दियै ने तऽ और बिगाड़ि देतै। कनि रेख देख करै। हम अपन काम करबै कि तोरा थ्रेसर के जिम्मेवारी कनि लगै छौ? कलानो देखियौ मैया। जल्दी आ मिस्त्री के लए कऽ, तऽ हमहूँ जाइ छियै घर खाय लए।